गीत संगीत के मनुखक जिंदगी में अदौ से एकटा अहम स्थान अछि और गीत संगीत के प्रति हमर सभक प्रेम सदैव बढ़ते रहत, किएक तऽ बिना गीत संगीत के हमसब अपन जिंदगी के कल्पनो नहीं कऽ सकै छी। आ इएह बात के ध्यान में राखि के हम अहाँ सब लेल 11 टा बेस्ट रोमांटिक मैथिली फिल्मी गीत के बारे में एहि वीडियो में बतायब, तैं वीडियो के अंत धरि अवश्य देखू। नमस्कार, हम छी अहाँ सबक अपन जटाशंकर ठाकुर और अहाँ सब देखने शुरू कऽ चुकल छी फिल्मी मचान। हमर लिस्ट में जे पहिल नंबर पर गीत अछि ओकर बोल अछि कने हंसियो ने सजनी गुलाब कहैया। कने हंसियो ने सजनी गुलाब कहैया। कतेक नीक और प्रेम भरल ई गीत अछि। फूल झर झर ओ। ई गीत के खास बात यह छै कि जते बेर सुनि ली मन नहीं भरत। फूल झर झर अहाँ सँ हर सिंगार कहैया। ई गीत जे फिल्म में फिल्मायल गेल अछि ओ फिल्मक नाम अछि सस्ता जिंदगी महक सेनूर। लिस्ट में दोसर नंबर पर गीत अछि तीर चला क नैना के कोर सँ। तीर चला क नैना के कोर सँ। बान्हि लेलहुँ साजन पिरतिया के डोर सँ। बान्हि लेलहुँ साजन पिरतिया के डोर सँ। प्रेमक रस सँ सानल और हरेक मैथिल के दिल में बसल जोड़ी अपन लागे चनमा चकोर सन। ई गीत कहियो पुरान नहीं भ सकैत अछि। जोड़ी अपन लागे चनमा चकोर सन। इहो गीत सच में अद्भुते अछि। बन गेल सजनी पिरतिया के डोर सँ। लिस्ट में तेसर नंबर पर जे गीत अछि ओकर बोल अछि कने हंस के कहू कने कैस के कहू। कने हंस के कहू कने कैस के कहू। सच में ई बहुत कमाल के गीत अछि। बता दियौ ने सबके बेकार डरे छी। गीत के गेने छथिन उदित नारायण, दीपा नारायण, म्यूजिक देने छथिन सुरेश आनंद और फिल्मक नाम अछि सेनुरक लाज। हे ये सजनी जो हमरा सँ प्रेम करे छी। ई एक बेर गीत अपने अवश्य सुनी, नीक लागत। लिस्ट में चारिम नंबर पर गीत अछि प्रेमक नाजुक बंधन तोड़ि ने देब। प्रेमक नाजुक बंधन हे ये सजनी कहियो हमर संग छोड़ि ने देब। तोड़ि ने देब। इहो सच में बहुत नीक गीत बनल अछि। प्रेमक नाजुक बंधन। ओ गीत के म्यूजिक देने छथिन सुरेश आनंद तोड़ि ने देब। और गीत गेने छथिन उदित नारायण और साधना सरगम। सजनी कहियो हमर संग। फिल्मक नाम अछि सेनुरक लाज। लिस्ट में पांचम नंबर पर गीत अछि हमर मनक गाम में शोर भ गेलै। हमर मनक गाम में ई शोर भ गेलै। अहाँ एलियै अन्हार में ई जोर भ गेलै। अहाँ एलियै अन्हार में। कतेक नीक और कर्णप्रिय गीत बनल अछि। ई जोर भ गेलै। ई गीत के गेने छथिन उदित नारायण और अहाँ एलियै अन्हार में। फिल्मक नाम अछि दुलरुआ बाबू। ई जोर भ गेलै। लिस्ट में छठिम नंबर पर गीत अछि गोर गोर मुखड़ा। गोर गोर मुखड़ा कारी कारी नैना। रे कारी कारी नैना। कोना है तैन अहाँ से प्यार। यो गीत बहुत नीक अछि। गीत केने छथिन उदित नारायण और दीपा नारायण। फिल्मक नाम अछि गरीबक बेटी। लिस्ट में सातिम नंबर पर गीत अछि रेलगाड़ी मन में करै छै छुक छुक। रेलगाड़ी मन में चलैया छुक छुक। इहो गीत बहुत नीक बनल अछि। फिल्मक नाम अछि छाती हमर किया करैया धुक धुक। सजना कंगना में 16 श्रृंगार। लिस्ट में आठम नंबर पर गीत अछि जहिया सँ अहाँ सँ नैना चार भ गेलै। जहिया सँ अहाँ सँ नैना चार भ गेलै। ताहि दिन से जिंदगी गुलजार भ गेलै। ताहि दिन सँ जिंदगी गुल। इहो सच में बहुत नीक गीत बनल अछि। गुलजार भ गेलै। और गीत के गेने छथिन उदित नारायण सर जी और एहिमे म्यूजिक देने छथिन मुरलीधर सर जी। फिल्मक नाम अछि सजना कंगना में 16 श्रृंगार। लिस्ट में 9 नंबर पर गीत अछि सजनी हमर सजनी हमर अहाँ के नयना के कसम। सजनी हमर सजनी हमर। इहो गीत बहुत नीक बनल अछि। गीत अहाँ के नैना के कसम। केने छथिन नेहा प्रियदर्शनी और प्रवेश मल्लिक जी। अहाँ बिना नहीं जीब हम। और फिल्मक नाम अछि मुखिया जी। लिस्ट में 10 नंबर पर जे गीत अछि ओकर बोल अछि मोरा रे अंगनमा चनन के रे गछिया। मोरा रे अंगनमा। ई गीत के गेने छथिन वंदना भारद्वाज। चंदन के रगछिया। जे सच में कमाल के गेने छथिन। ता चढ़ी कुर रे काग रे। और जिनका सबके नहीं बुझल हुआ जे वंदना भारद्वाज के छथिन, सोने चोच हुनका सबके बता दी वंदना भारद्वाज शारदा सिन्हा जी के बेटी छथिन। मढ़ाए देबो बायस। ई फिल्मक नाम अछि जो पिया आओत मिथिला बखान। आज रे। लिस्ट में 11 नंबर पर जे गीत अछि ओकर बोल अछि अहाँ जे एलहुँ तऽ हमरा लागल ई जिंदगी हमर खिल गेलै। अहाँ जे एलहुँ तऽ हमरा लगल ई कमाल के गीत गेने छथिन कि जिंदगी हमर खिल गेलै। आदित्य नारायण जी। आदित्य नारायण उदित नारायण सर जी के बेटा छथिन। हमर अरमान के दीनो ईमान के। और ई गीत हिनकर पहिल मैथिली फिल्मी गीत अछि। मंजिल अपन मिल गेलै। ई फिल्मक नाम अछि प्रेमक बसात। प्रेम से भरल ई 11टा फिल्मी गीत के लिंक हम डिस्क्रिप्शन बॉक्स में दऽ देने छी, जे अहाँ सब बड़ी आसानी से देख सकी। हमर वीडियो अपने सबके नीक लागल तऽ वीडियो के लाइक, शेयर आ कमेंट जरूर करब। जो चैनल अखन तक सब्सक्राइब नहीं केने छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ के सहयोग करे। तब मिलै छी अगला वीडियो में, ता धरि अहाँ सब अपन ख्याल राखू। धन्यवाद।